तोहर माइयो मुर्दाबाद, कोरोना तोहर मौसियो मुर्दाबाद, कोरोना तोहर बाप रौ बाप के छिया रौ। एना किया अगत्ती जकाँ करै छै? आगि मुतै छै, कनि पेट्रोलो मुतबे से नहि है, एते महग भेल जाइ छै। की नाम छियौ? यौ हम नहि कहब, हमरा लाज होइए यौ। नामो कहैत लाज होइ छौ। की नाम छियौ रौ? हमर मंगलू नाम यऽ, मंगलू। मंगनू? ई कोन नाम भेलो मंगनू रौ? नहि बुझलियै? हाँ। हम माय के एकोटा धिया पुता नहि होइ छलै। तब ई दुर्गा पूजा मे मंगलकै ने तऽ हम भऽ गेलियै। ओ ताहि दुआरे तोहर नाम मंगनू राखि देलकौ ने? हँ यौ। तोहर नाम की छौ रौ? हमर नाम अकलू। अकलू? अकल के बेसी तेज छा रौ? नहीं नहीं, एहन बात नहीं है। तब कोन बात छै रौ? हम जन्मलियै ना हाँ। तऽ अकाल आबि गेलै, एहि दुआरे हमर नाम राखि देलकै अकलू। ओ तू जन्मलही तऽ अकाल पड़ि गेलै, तोहि दुआरे तोहर नाम अकलू। तोहर नाम की छौ रौ? हमर बाप कहै छै फेकुआ आ माय कहै छै लकुआ। ए, बाप फेकुआ आ माय लकुआ, ई कोन बात भेलै रौ? हमर छठिया छलै ने तैया, हाँ। तैया हमर बाप छप्पर पर फेंक देलकै आ माय लोकि लेलकै, हाथ दुआरे बाप कहै छै फेकुआ आ माय कहै छै लकुआ। ओ रौ तोहर नाम की छौ रौ? किया किया जबरन। जबरन? हाँ। ई कोन नाम भेलो जबरन रौ? नहीं बुझल या? आहा। हमरा माय के हमरा से जे चारिटा बेटा आ हाँ। दूगो बेटी छै, पर हाँ। हमरा ताहि दुआरे हमर माय अपनेतन करा लेलकै। हाँ। तैयो हम जबरदस्ती जन्म मिले ताहि दुआरे। बाप रौ बाप, तोहर नाम की छौ रौ? नाम छै करोना। करोना? यौ बाबा यौ, ई छोड़ा के नहि पूछू, ई छोड़ा भरि बड़ तबाही मचौने छै। तबाही मचौने छै, बीमारी वाला तबाही। हो रे। यौ। ओकर नाम किया करोना रौ? तोहर नाम किया करोना? बुझलियै? उहुं। हम जन्मलियै 3 में, जहिया हम जन्मलियै ना तहिया करोना जन्मलियै, तोरा नाम हमर करोना। ओ तू कोरोना के संगे संगे जन्मल रही। बाप रौ बाप रौ, 1 मीटर के दूरी बना, दूरी बना, 1 मीटर के छड़ा से 1 मीटर के दूरी बना, नहीं जाय नहीं की की करौ तो सौंसे दुनिया के परेशान कऽ देने छै। हे अहूँ सबके कहै छी, सुनू, घरे में रहू, लॉकडाउन के पालन करू। ई कोरोना की की करत से कोनो थाह नहीं छै। साबुन से हाथ धो, जान बचते तऽ जिंदगी जहान छै। हमहूँ की बौआइ लए चलि एलहुँ, हमहूँ घरे जाइ छी बाप। हाँ, यदि कनियो नीक लगल हुए तो चैनल के लाइक, कमेंट और सब्सक्राइब करना नहीं बिसरी। ताबे तक के लेल धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।